ओ बाहु बाहु, कथी रातिमे खियलकै नहि खियलकै, कोन मसाला तरकारीमे रहै धैने, पूरे गैस उल्टे ढेकार दैया। ओ कहाँ एली अखन तक ल देखी त कखन हम खाना बनतै। के नहीं आले? के उहे काम वाली। दू तोरी के त उ खानो बनबे वाली के एक रति शरम विचार न लगी छै। 1:10 बजे भनसे भात होती लोग के, नहीं लोग होती 1 बजे खा ले लेते हूँ जी। हमरा घर अखन तक खाने न बनल रही। वो आदमीये है जैसे सब जना बुझा जी कि पैसा फ्रीये में है, वो लगुआ है कि कथी समझ में न आबै छै। अहीं सर पर दुनू करै छी चढ़ाई ने, ओकरा घरो वाला के ओकरो, बुझली कि ने? ओ छोरा का है? छोरा का है, ओकरो स्कूल के लेट न होतै। बेटा बेटा रे आजादी लखा मलकान लेखा आता ये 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 करते भऽ गेलै, छर छर करते भऽ गेलै। बेटा यह पछा में आयल। देख तोरा बोले में कथी हो रे? कथी है? सनका बता नहीं तो लगुआ के घर देखने छी? नहीं। अपन जे जौन हौ? नहीं। तो तू कतऽ रहै छै? लगुआ बोलते जौन बन के तू चिन्है छी रे? तो उ घूमा जाती से घूमे ना तो जाती ना, धीरे धीरे ओकरा जाय छै घर, चार गो गाड़ी पर गेलै ते। कैला तोरा टांग नहीं छो से? हां। बाप रे, चलू ना जल्दी से। तऽ हमरा कथी कहै छी अहाँ? अपने टांग चियार करै छी सुतल भैंसी पारा जैसन, तऽ हमरा कहै छी अहाँ जे 8 बजे तक रहै छी सुतल से? गे माय गे माय, केते झूठा है। हम ही चलू झूठा चुपचाप। छी। मालिक सब दिन अथी सब दिन अहाँ लेट कऽ दै छी काम में की? हम आ भी बात लेट करै छियै। आ बात कनी सुनै छी मालिक से हम। हाँ, हम नहि हाँ, सुनै करै छी। छियै अहाँके चक्कर में। गोर में तो बुझाई माछी लागि गेलै। अच्छा। जे है ना से अच्छा अरे, बजैत रही है। धनिक मनिक आदमी एहने बजही रे? धनिक मनिक आदमी एहने बज, लोग सुनती तऽ की कहतै? आ धनिक मनिक के बेटा के मारि देही लोग। धनिक मनिक के बे अहाँ तऽ औरो रहै छी। हाँ। चढ़ा बीत ओकरा। हाथ बहसले रही है। हाथ बहसले कहाँ दूर आ रहे। धनिक मनिक धरती पर बैठी है ना कि आसमान पर बैठी है? तोरा के आओ ना जल्दी, चलू ना जल्दी। ए उतर ले। कथी भेलै मालिक? बेवकूफ नहीं त तू ही छा लगुआ कि औरो कोई लगुआ? आ ये तोरा एगो अपने घरवाली है चाहता है। कि औरो कोई के घरवाली है? हमरा सबके घरवाली नहीं है। तब कहे छी कि छोट आदमी छोटे रह छी, एही दुआरे जिंदगी भर लेबर के लेबरे रहबा। मालिक फ्री में पैसा आबै छै कथी मालिक है? फिर पैसा फ्री में आबै छै, गाड़ी में तोड़ के दे दियो दुनू प्राणी के। कनी मन खराब छलै भऽ गेल मालिक, ताहि दुआरे। काल्हे कहि दी ना जे मन खराब छला कि कथी होया। मन खराब के जीवा लेने सब मैनेज छियो? कर दी। ऐ, मन खराब के जीवा लेने छियो हम? ए गलती भऽ गेलै। ए, चुप रह। छोट आदमी भऽ के जे हमरा जोरे बात लगला तऽ जवान खींच लेबो सीधे हम। है एकरा सबके काम लगाओ। जल्दी जल्दी चूल्ही नहीं पांगना घर बाहरो बस ये है। साँझ तक लग कऽ देबै मिलकान नहीं खिसिया। साँझ तक ले जान कखन जाते, जान कखन खाते? होते मिलकान कऽ दै छियै। जल्दी जल्दी जान करो। सुनू ना, अहाँ जे छै जल्दी जल्दी खाना के तैयारी करू, हम कनी माल के उगाड़ि दै छियै। होतै? गरीबी जीवने बहुत खराब है। एक रत्ती लेट भऽ जाइ है तऽ मालिक बुझाइ जेना खून कऽ देतै कि कथी करतै, मनो खराब। अहाँके वजह से होई हवा, बुझली ने? चुपू, ओ तऽ बहाना लगा देलियै मन खराब के। सब अहाँके वजह से होई हवा। तू तऽ लै छी आठ एते बात बजे। सुनै छी ना अहाँके वजह से। हमरा वजह से कहानी ई सुनू। अभी अभी टाइम पैती तऽ मालिक बजतै, अमेरिकन बजतै। तऽ भोरे केला नहि उठेलियै? मालिक तऽ मालिक, मालिक के घर वाली तऽ घर वाली, नहि तऽ ओकर बेटो बजल। हम लेट से सुतै छी तऽ अहूँ के रहै छी सुतले? हम रहै छी सुतले? नहि। घर के काम के करी हबो? आही कर दी छूट कर। रस्ते रस्ते बोलू ना, फिर मलिकाइन सुनते तऽ फेर झगड़ा करते मंगनी में। हो कथी कर छै ई? आइ सानी लगबै छी मालिक। सानी लगबै छी? खुरपी छुआ बनुआ कर जा जब कत समय कत से कत बीत गेलै, अखन तक ल तू ओकरा दैते छ? करिते तऽ छी मालिक काम। करिते तऽ छी। आ खेत में के जाते हैं खेत में? जेबी हम ही जेबी मालिक की। हम ही जेबे कखन? टाइम भऽ गेलै अखन खेत में जाके। जा रहल छी मालिक अब खेत में। तऽ जाना होइ छै जल्दी। चल। सार नहि तहन कहियो मौके नहि मिली है। ओना कहियो जे मौका मिललै तब एकरा सबके हम बताबे, रुक। हाँ हाँ, ए तेरी के तो पैसा तैसा के टेंशन तू कतला करै छा? कते पैसा चाही से दूर मर दे तो उहे 3.5 लाख रुपया के लागी तू ओकरा जाके कह दो। हाँ, आ सीधे जे है से मुंह पर मार दियो। तू हमरा ला चल, 1 घंटा के टाइम दो, आधा घंटा तोरा हमरा ला लाबे में लगतो, आधा घंटा के बाद सीधे ओकरा मुंह पर मारिया, जेना जूता मारिए तेरा तू पैसा लके मारिया। हाँ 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 ठीक है, हाँ तू आबा बेटा रे। अर्जुन कथी तू ओना केला बाजैत रहै छै रे? हाय कथी बाजार ना हो? हाँ। जो दुकान वाला हो। हाँ। ओकरा ला जो आ सीधे जहाँ से कहिए कि हमर पापा पैसा मंगल को पैसा दो। अखन अखन सुन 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 सुन, तोरा उ चिन्हबो न करै छौ, एना कर मदारी का हो, मदारी के बजो मत गे मतारी या छी रे कथी? हम जाइ छी कनिका वही बाजार पर, एहि छोरा के जाइ छै ओहि खेत में जाके अब पलटू के बजा के अब घर के काम अथी करबा, हम चौक पर से अबै छी। जा कर जो ना खेत में कह दी। खेत में? हाँ। खेत में जो कह दिया है, हम ओकरा लगी पैसा लेने अबै छी। हम खेत में जाइए त तू खेत में जो, जो। जो हम अबै छी कनिका बाजार पर से। ठीक है जाओ। चलू जल्दी जल्दी काम कऽ लै छी, बिजली में देखै छी केना पिताई है। बाप एके रे बेर अथी आइगे जेना बुझाइ धनिक छी तऽ आइगे मुती छी। बड़का मालिक तऽ बड़का मालिक, छोटका मालिक केहन ओकर जे बेटो तऽ ओहने है, आइगे मुती है, खाली आइगे मुते पड़ै है। बाप रे बाप, दिमाग बोली खराब भऽ जाइ। बोली छुरा जैसन अठो चलल। बरदम चढ़ले बोली रहे, जेना 56 छुरी नहि रहै तेहन दुनू बाप बेटा के बोली। ओकर घरवाली ओकर कनिया तऽ असगरवा के असगर ओ मालिक के कनिया तऽ कनिका नीको है, मगर तऽ ओकर बेटा खाली आइगे मुती है। हे, मलिकान कोन एंगल से अहाँ देखै छी बढ़िया है? हैं? हमरा तऽ आइ तलिक नहि बजलक के तब नहीं अहाँके बजल के कहाने। चलू एकरा घर में जते है नहीं से सब है ओहने। कहीं नहीं, धनिक धनिक आदमी सबके ना रुआबे रही दोसर गरीब के चेप के लात के तर में रखे के। भगवान अब कथी- कैला अपना सबके एके बार एते गरीब बना देलकै। तऽ दोसर के काम नौकर नौकरी चाकरी बजबै छी, खाइ छी, भरि दिन रहै छी काम करते। अहाँ जानै छियै बेमतलब के रही ई मालिक जैसे प्रेरित की अथी मालिक तऽ मालिक, ओकर पित्ती भर के बच्चो है ना। हाँ। उहे से अथी एको अथी बड़का बड़का आदमी के वैल्यू करऽ नहीं जाने है, इज्जत देखी करऽ नहीं चाहे जाने है। एको रत्ती। भगवान अपना सबके कोन दिन देखा देलकै से अपना सब गरीब और दोसर के नौकरी खाते खटै छियै, खाइ छियै, केहन जिंदगी चलि एलै। की करबै ओ भगवान मालिक अथी के मालिक घर तऽ में। मालिक आ ओकर हो जल्दी जाहो त घरे। अखन ते तऽ एलियै। पप्पा बजैलको है, बहुते जरूरी काम है, जाहो ना। चलो। अबे वो काम करती ओकरे ना तोहर काम हो। तऽ उ अहीं रहतै अभी? हाँ। बड़का मालिक बजलकै या? त जा ना जल्दी। होतै मालिक जाइ छी। जा जल्दी। होतै। हाँ डायरेक्ट घरे जाइया। आ सुन सुन गे छौरी गोरकी, चल नहीं तू डगर गे कि कजरा लगा ले गे एना केना छौरिया। बोलै छै छोटका मालिक? लगतौ नहीं ना जर गे। मालिक है मालिक, मालिक देखते तऽ मारती हमरा सबके। कोन मालिक देखत त मारत अहाँ अहीं के के? पप्पा। हमर पप्पा? आई रे बा, हम अपना घर के हम अपन मालिक छी, हम जेने कहै छी तेने होइ है। तऽ हमरा हम काम करे लागी आयल छी ने, तऽ काम करे दू ना। तऽ काम करू ना, आ अहाँ- बातोचीत कनि कऽ लै छी तऽ सही रही के। अहाँ हाथ तो ना अथी कथी के ये पर केला धरै छियै? ये तऽ एहि पर धरै छी तऽ कोनो गड़िए काट जेका। आ हे अहाँ कते सुन्दर छी मालूम हवा, ओही दिन से अहाँ हमरा दिल में छी बैसल। है छोड़ू न, कथी घास कटे छी। हमार बात सुनू, अपना दुनू के जे कनेक्शन जुड़ल जे रहत ने तऽ अहाँके जिंदगी में कहियो पैसा के कमी नहीं होय देब। केहन बात बजै छी मालिक? गरीब छी भले मगर इज्जत नहीं बेचै छी, बुझली ने? केहन बात अहाँ ऐसे भी कते बात कते उम्र के छी अहाँ? बच्चा छी अहाँ। बच्चा? हमरा बात हमरा हमरा देखू, अहाँ अपना के देखू। बच्चा अहाँ पूरे अच्छा खासत मूठ पर पानी फेर देलियै अहाँके, ओहि दुआरे तऽ कहै छी अहाँ एक बेर जे चेक करू हम बच्चा छी कि कच्चा छी। बाप जिंदगी में कहियो पैसा के कमी नहीं होय देब। असगरुआ बाप के असगरुआ बेटा छी के कनेक्शन जे दुनू के रहत मिलल तऽ सीधे मशीन में छापि छापि के अहाँके पैसा देब। तऽ उहे तऽ कहै छी मालिक, गरीब छियै, लाचार नहीं छियै, हाथ गोर देने ही भगवान कमाई के खाय लागी। ए तऽ कोनो हम अहाँके लाचार कहलियै? पैसा के लागी कथी अहाँके लागी हम अथी कनेक्शन में कनेक्शन चलू मिलल। साग ताग नहीं तोड़ू, चलू चलू घूम हमरा जोरे। माय माय छोड़ू, हम जाइ छी। आइ चलू ना। नहीं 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 जाब हम अहाँ जोरे। आइ ये रुकू ना। माय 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 केना है ई सब देखबो मालिक के बेटा केहन है। मालकिनी, मालकिनी, मालकिनी यौ, यौ बाहर निकलो ना यौ। कथी भेल माइये? यौ अहाँके बेटा छोटका मालिक हबो से हमरा खेत में हाँ। कहै छल कथी कथी उल्टा सुल्टा बोल कथी हमरा पकड़ने छल। कथी क्लियर भऽ के कहू ने, कथी कथी धुन करै छी घुलमुला के? कथी कथी बोल हमरा जोरे टाका मिला हाँ, जी, पैसा झपा छप हे, आइ निकाल लेले ई वर्ड मुंह से, आइ के बाद जे कहियो निकलत ना तऽ हमरो कहै छै मालकिनी ये हम झूठ नहीं कहै छियै। हम उ बच्चा अहाँ के कथी लाइन मारत या? हाँ ये हैं? बेटा उमर के लाइन मारत मदर से मान के? सच्चो कहै छियै, हम झूठ नहीं कहै छियै। चुप हो। दू कौड़ी के आदमी हमरा बेटा पर कलंक लगबै छियै। आइ के बाद एहन मुंह से जबाज निकलत ना, हम जबान घीच लेब सीधे। हमरा बेटा के बारे में कहै छियै, हम झूठ नहीं कहै छियै। जे बात जे बात हमर हाथ पकड़ के कहै छलै बोलू चलू ना, चलू ना, हाँ, बोलू चलू ना। ये अथी मालकिनी सच्चे कहै छियै, चुप हो। सच्चे कहै छियै, हमर विश्वास करू। अहाँ के पैसा के जरूरी है ना तो मुंह खोल के मांग सकै छी, जते ले मुंह पर मारब पैसा, लेकिन हमरा बेटा पर इल्जाम जे लगलियै तऽ उ ठीक नहि होत, हम कहि देलियै। रे मालकिनी हम गरीब छी बोली मगर इज्जत नहीं बेचै छी, केहन बात बजै छियै? तऽ हम सब इज्जत बेचै छियै। हम बदला माँ के बेटा के छोटका मालिक के करब, हम हमरा के कोन मिलतै, कोन फायदा मिलतै? नहि, बदला हम सब कऽ? इज्जत बेचै छियै, एकर मतलब कथी? देखियौ देखियौ कते भारी के इल्जाम लगाबी हमरा बेटा पर। मालिक एकरा- मालिक अहाँ के छोटका बेटा हमर हाथ पकड़ के कह बोलू पैसा छापो बोल रहा जिसका में खेत में। अहाँ के दिमा एक मिनट, कथी बजै छियै? कथी बजै बजै त? अहाँ के बेटा रात के चला बोलू हमरा जोरे टाका में टाका फिरा लो। अच्छा! बेवकूफ औरत है इधर। देखी छी झापर एके झापर में लाज भी नहीं लगिया। पैसा चाहिए, पैसा चाहिए। हमरा से हम गरीब छियै, हम गरीब के मतलब कथी? छोट बच्चा बाहर चल लगे। हाँ। हम जाति का छोट बच्चा अच्छा! हम जाति का छोटी मुंह वाली बात मुंह में करो दे देब हम। चले के चिल्लिया नौकर से तो नौकर जगह रहू, बुझले कि नहीं? जगह की दे दी तऽ सुथी के कोशिश करै हब। जा। ये सच्चे ए, बंटू! कथी कथी भेलै? केना कोन ए, हमरा से पूछा छोटका बेटा मालिक है, छोटका छोटका मालिक हमरा पर हाथ पकड़ के कहले बोलू चलू ना, चलू ना बोलू। तोरा सब के इज्जत नहीं हमरा है तोरा पर है। चुप हो ना कहला देखबे या जूता खोल आदमी। हां सिर से बोलू। ए देखबे या देखबे तो उल्टे हाथ जोर से बोल। देखबे तो नहीं हमर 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 घर से तो नौकर से करा। हमर घर वाली झूठ बजी है। सारा सब तोर घर वाली पैसा के चलते झूठ बोल छो। पैसा के नहीं नहीं अच्छा! नहीं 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 हम पैसा बस करू मालिक, कह दै छी हम। ए पलटुआ गर्मी चढ़ गेल। हां गर्मी आ ए, गर्मी चढ़ गेल। गर्मी आ के चढ़ गेल। देखबे तो गरीब छी देखे बा जेते सर पर नहीं चढ़ू अहाँ सब। गरीब नहीं, गरीबों के महा गरीब थे तू सब। नौकर के खत्म से नौकर से नौकर काम करै छी तब हमरा बोल दै छी कोनो फ्री में नहीं। अच्छा! हम ही सब दै छी, दोसर केओ नहि केहन देत। घटिया इल्जाम लगै छै तोरी। इज्जत नहीं तोरा सके, परिवार के इज्जत नहीं है। इज्जत अहाँ के नहीं है। देख हमर सोन सन के बेटा के बे हमरे बेटा के बदनाम करब। कथी भेलो हो? उ हाथ पकड़ के हमरा कहले बोलू चलू ना। अच्छा खबरदार कह दे देखबे पलटू तो कल पट्टा झाड़ देब हम। सिला के चिल्ला घर वाले के समझा के समझाबा के झगड़ा होय कुछ तो बात जरूर है, देखा पड़ले। बेवकूफ अब है। देखो देख हमरा बेटा के देखो सारे बेचारे लगे इज्जत बेटा नहीं दे। ए मालिक जूता खाए वाला जो बात करते तू सब जूता खाए वाला। यो मालिक झूठ नहीं बोली कहियो। कहियो नहीं पलटू। सच्चे बोलिए खाली। हमर बेटा झूठ बोली, बच्चा आदमी झूठ बोलतै। कितने पैसा चाहिए? कितने पैसा चाहिए? पैसा के बात ए, पैसा के बात, पैसा के चलते तोर परिवार हमरा बेटा के फंसाबै आओ। हम सब मेहनत करके खाइ छी मालिक, गरीब। कुछ नहीं मेहनत करके खाबो तू सब नौकर से नौकर जूता के तार में रहे वाला से दूर पर आने। मेहनत करके खाई ई सब कि फंसा के इंजाम का लगा तो के बे हाँ, हाँ। सही बात कहले बेटा, सही बात। पकड़ के ए, बाजू। देख भैया जूता निकालो जूता। अब हमरा बियाह में के जूता निकालो। की करबै? बियाह में के जूता से मारब दुनू पर आने के हम। चिल्लू हमरा। चिल्ली के चिल्ली जे। बेवकूफ सब नहीं तो। मालिक कोनो गलती दिमाग के नाम के चीजे ना है। ए चिल्ली के चिल्ली। हो सर चिल्ली ए हो कथी भेलौ? कैला एना हल्ला करै छा तू सब? कैला ये नौकर है। हाँ। ये नौकर भी है। हाँ। ये हमरा बेटा के फंसाबैया। ये सब जूता खोर आदमी सब। ई तोरा बेटा के फंसबै है। बेटा के फंसा रहल है। धनिक बनिक देखै छी त बेटा के फंसाय। झूठ हाँ, फूस बोल के। बहुत बजला तू सब, बहुत हल्ला सुन लिया। आई हो हम अपना आँख से देख लिएगा। वही गोरहा वाला खेत ला, वही खेत में ही छोड़ा के पूछा सामने में है ई एकरा जोरे मतलब हाथ बाह बाही करे छला, कथी कथी कहै छले आ तू उल्टे तू चढ़ के बजै छा। आई हो ई गरीब जरूर है लेकिन इज्जत खोर नहीं है। आ तू उल्टे चढ़ के बजे धनिक छ त तू अपना ला छ। हमरे हम हां यही छरा रहल है। ओकरा हम पूरे देख लिए। आप बोल सा उल्टे आ उल्टे आप साथ धनिक ही दिखाई आपको। धमकावे छो। रुको रुको ना। देखियौ पलटू जी कनी नीक से होई। नीक से तकनी से हमरा पैसा लेबै। पलटू भैया अब तू गोर लगे छह। लेकिन तखन से तू दुनू प्राणी एकरा दुनू के चढ़ल आइ हो गरीब है एकर मतलब कि तू एकरा सबके जे अवश्य होतै। सुन सुना रे, सुन रे, बेवकूफ है बड़ा रे। कथी कहै छी ई? कथी कहै छी? सच बात है कि नहीं है? ए, तू झूठ नहीं बात। तू एकरा कथी कहे, कथी कथी सब कहै छली कि नहीं कहै छली? हाँ। झूठ नहीं बात। नहीं बेवकूफ। हाँ, सही सही नहीं, बात नहीं, कि ना, सही सही बात कि ना तो नहीं, कत कहै छलियै। देख देखी। देख लियो मालिक, बोली नहीं फूट रहा है। ये मरा तेरे। अब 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 सही सही बोलबे कि नहीं? ना कटेबे। मालिक। ना कटेबे तू। भऽ गेलै आब। हम सब गरीब गरीब जरूर छी, हम सब इज्जत बेच के खाय वाला नहीं छी। रुका रे, भैया कहै छै तू धिया पुता के गलती गलती माफ कर दा है। गलती तो हम माफ करिए देली, लेकिन आब अहाँ वही यार रहू, हम यार हम आब अहाँ में काम नहीं करब। हमर 2 दिन के बाद अबै छी, जे हमर हिसाब होत हिसाब कऽ के दऽ देब। चलू। रे, इमर सुनता रे, ए मरा रे, इमर आता रे। अब रे बेवकूफ, लाज भी ना लगे तो एको गटर में लाज लगे रे। आय देखी त गरीब दुखी आदमी शराब दे के एगो गेलुआ, शराब दे के गेलुआ। ये सब बिगड़ल की जाने के लिए। पेटे से बिगड़ल होई ई, पेटे से बिगड़ल हो। अहाँ देखा गेल रहियै? हाँ, हम देखा गेल छली, पेटे से बिगड़ल। अब बेलाओ खून कर देबे हम। हो। यार बेटा से बगैर बेटे चाहिए। सुना भैया। कहा था ये पावर का चल कौन नजरिया से देखला कि नौकर के। सुना हमर बात सुना ना हो। शिक्षा घरे से पबे है आदमी, शिक्षा कोई घरे से पबे है। आई बिगड़ल ई अपने से नहीं है, तोरा सबके कारण से है। आई जेकरा उचित शिक्षा रही तह देने ता ई ओना नहीं करते। एकरा कहा, एकरा हमरा की कहा जाई? धान के रुआ में, धान के रुआ में बेटा के चढ़ाबी सिक्का पई। तू सब धन के खातिर मतलब बाल बच्चा के कोनो परवरिश नहीं करे छह सही से, आ धन के घमंडी देखबै छह, ओहि दुआरे आइ तोहर बच्चा एहन भऽ गेल। ताहि दुआरे हमर बात बुझ, धन बड़का चीज नहीं है। सुना भाई है, हम बुझ गेलियै हमरा सबसे बहुते बड़का पाप भऽ गेलै आ बहुते बड़का गलती भऽ गेलै। तोहर बात हम मान लियो। ई कुत्ता के वजह से, ई कुत्ता के वजह से हमरा जैसे ई झेले पड़ल। एकरा हम की करै छियै, गाँव में नहीं रह देबै। पैसा के हमरा कमी नहीं है, गाँव में नहीं रह देबै एकरा हम। मतलब शहर जाबै? शहर में तू कतऽ जाबे? स्कूल में तोरा हॉस्टल करबौ। हाँ, एकदम सही विचार बोला। हॉस्टल करबौ स्कूल में। हॉस्टल एक नहीं हो- तोहर बाप के बाप रह तू हॉस्टल में। ए नहीं रहबे। नहीं रहबै। एकरा बंद कर घर, बंद कर घर में नहीं रहबे सार, नहीं तो नहीं रहबे तो। हे, भैया ठीक है, अब धिया पुता छले गलती कर के आब एकरा सुधार हम आ कतौ एकरा बढ़िया ठाम में लगबा है। आ हम जाइ छी। जा ना, जा। हमरा लेट होइ छल, देखलियै हल्ला होइते दुआरे चलि होते एलियै। जा जा, अभी हमरा माथा गरम है, ओहि ना तो तोरा पीठ पे कोनो दूगो बात कहि देबो। चल चल चल, पहले एकरा हम सुधारै छी।